तोरा घर में भूल के नहीं एबो कहियो हम थुकोला नहीं एबो करे घर में आइली त हम एक बाप के बेटी नहीं कोन पुटा कहियो कोनो चीज पूरा कर के नहीं दे आबा कतबो बचबे कतबो कुछ करबे तो 10 दिन पर लाइव के देते ओइ पर तो तू सियो नहीं ले ले ना रह तू है घर में हम तो नहीं रहबो आप जा जा होते रहब हम कथी गए गए हम नहीं रहबो तोरा घर में तोरा घर लगे मर्द लोग सब कैला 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 नहीं ले ले हमर सामान तो त गई चल न बाजार जेबे त लाइव देबो कि चल न घरे चल न कैला? छी लोग सब तकै जे खिड़की देले तू तो कह हम कट करिए हम कट कर कैला नहीं ले लिया तू हमरा बेइज्जती करे बे बेइज्जती करे बे से कह हां बेइज्जती छी त बेइज्जती नहीं करब चल लाया हमर धर्म पत्नी हमर सोना कैला पहले हमर सामान लटको देबा अभी क्या अभी त गई अभी के अभी तू घर में रह न हम अभी के अभी जाइ छी बाहर लाइव दै छियौ अभी अहाँ से सब बिना हिल ले के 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 बिना बिना हेलले बाजार के ना चल जेबे से कहता तो ठीक है अपने घर जा छी रहो अपना घर में तू ही गई देखी तो हमारे घर में नहीं रहबे त नहीं रह हमरा पता पता नहीं हम कह देलियो जा आब त आई बे कपार फोड़ देबो हमरा लाई लेटर से बात पूछ ले भाग यहाँ से गई गई सुन ना गई भाग बे तोरा घर में त नहीं रहबो जान गई तो यार गई गई कथी गाय का कर सकै छी हम बात बुझलो नहीं पूछी जे बात आ बात अपना घर में अपने रह हम नहीं रहै छी वही के ई मौगी के कति भूत सवार भजाए दुए दिन पर कहाँ कुछ कर लिया एगो सामान ला देते लागी घर छोड़ कर चल जाता है ए गई भाग ले केना छोड़ दिए जाने जाए थे रास्ता पे की होत नहीं होते सर के पछा लगा पड़ते अगर रुक ना गए कथी है ये खार होके देखे छे कहली तोरा लत्ती नहीं लगावे के त नहीं लगावे करब लगावे करब आ ई सब जे ढीला भऽ गेलै ई लत्ता ई सब के अथी करते तो बांध न दियो कस के फेरो सब चीज हम ही कर दिए एकरा त खैबो तो वही करे छी आ तू खाली। तऽ सुनै छे खाली तो हमरा से बेसी नहीं खाइ छी अहाँ ई ई तऽ खाली हमरा से कई दिन बेसी घिउरा फरले से याद हो पर ओहन बुढ़ाइल घिउरा अपने ठुसले नैरा पठैले ए आ ढोवा जगह ले 1-2 किलो री बेचले से 1-2 किलो के कथी भेलै 1-2 किलो के कथी होती गई कत के तू ये अछि ये हमरा पकड़ एकरा ई बैंक रह न दी जे लत्ती खती उजारम न त या ई सब बैंक हमर मन है आइए उजाड़ देवे के ए उजार दे छिया एक दून अही लत्ती के कारण जे ओइ के तारी भैंसी के घर चुई छै सब चीज अही लत्ती के कारण से त कहां कची खाऊ लागी यही लत्ती के नहीं खेबे नहीं नहीं त ई लत्ती के तोरा रखे के देखी त घिउरा के ते है बड़ बढ़िया है। खाली फूले के खाई छै ओ भैया के उठ सके लवली मेहमान मेहमान जियो सब दिन सबके मेहमाने के सुरता रहे छै बहिन के सुरता केकरो नहीं तो तू अकेले एलिए के त अकेले नहीं आ मर गेलै मेहमान ते हम मर गेलो ओ बाबा बाप के तोरा मर गेलो तो माथा में सनु रहबे करो दादा ओ दादा ओ बाबा बाप ओ एते खर्चा कर के तोरा बियाह कलू के छौरी आ केना तू अभी मुसमात भ गेले के के कथी बात रहलू के ओ मरल नहीं है बात के चिल्ला जा मरल है हमरा लागी मर गेलै त कथी भेल जे कनै छी वो हमर कोनो सामान पूर्ति नहीं करी तो ओकरा लग रही हम कथी करू आइ अपना घरे चली हर चीज पूर्ति हो चल रंग बिरंग के चीज खाइ चली ओकरा लग जाके कुछो पूरा नहीं होया देख त ये ना घर छोड़ के चल आता दिमाग ना हो तोरा तोरा खोल दे तू वही ना गांव घूमे लगी तो बड़ बढ़िया मेहमान छोड़िया दे करी छे ये हम कथी कहलियै ओकरा से चुप हो अहूँ बड़ बजै छी बजी छी का आदमी हम बजी छी अहाँ कहो तो भौजी अहाँके कोनो चीज खाइ के मन होता भैया नहीं लागि तऽ कथी करबै त कथी कर दे छोड़ के भाग जतै भाग जाइ छौ तोरे जका हाँ भाग नहीं जाते त आइए एक दिन हमर शौक पूरा कऽ के नहीं देखू ना केना नहीं हम छोड़ के भागै छी दुर्गु खाऊ की नहीं तर अपने गु खाइ छै तू कहै छै कि एकरा गु खाय लागी ले अपने जे देने ओकरा तू बनाबै छै तू को बुद्धि आ, चुप तो जे जे भौजाई कहै छै से तू को बुद्धि सिखबै से नहीं आता आज अबे करे छै हम ओहि मर्दा वाला नहीं जेबो तऽ नहीं जेबो वही मर्दा वाला ना जेबे एते रुपया खर्च के कोई घर में बियाह के लिए कथी लागी मंदिर में जेबे आ घंटा बजेबे मायरे बनबे ये अहूँ जे है से कथी ला ई छोड़े के देख तो बुद्धि कजम ना जेबे यार केकरा घर में नहीं झगड़ा हो जाए ये बहिन आइला त समझावे बुझावे कि ए ए ए ए कर छी। अपने बात न से खाली मेहमान जे आ कह दे छौरी जे नहीं आइ तेरे चल जो हमरा दूरा पर से हमरा ना चाहिए तोरा जगह बहन चल नहीं वो चलू घरे हां घर के में जाय करे तो जेबै ना चल चल गए जे मौगी देखबी तो आ जा तो बुआ घरे आ जा तो देखी देखी चल गेलै कहल किया चल गेलै तो तोरा मन में कथी रे कोई बा बुद्धि दूगो सिखेबी तो देखी तो झगड़ा क गेल हम बुझै छियै लवली गलत है मेहमान आते मनती कथी भेलै तऽ ओ बुझबी कि ने मेहमान आते एकरा बाप के तिल कुर्ती धार नहीं मेहमान तऽ अहीं बाप के तिल कुर्ती धारले तऽ आती कि ने उल्टे जाते ई ई महिला है तो अहाँ सन के भाई के ना कोनो जरूरी ना तोरा जगह भौजाई के तो काट देवे के चाहिए ये जेना हम माछली कुटी कुटी के हदन काट दे केहन हमरा बुझाइए कि ई मौगी ठीके कहै छै आ हमर बहिनो ठीके कहै छै बेगर दुखे के छौरी कनिते नहि अलैए जब तक कोनो दुख नहि देने है तब तक ओ केना अलै कनिके सार आबै दै छियै आ आबै दै छियै सारके कहै जे चलि अलै ने तब ओकरा नतीजा लगा देबै हम बुझती कि कोन बाँसके दाहा बनी है आइ हम ओकरा देखबै लवली अरे सार लवली के है ए, आते हैं करा ले फेरो छिछिया तो बोना ते कला ले ना घर में अरे क्या होइल अरे कोन बाप माई हो तोर से लगा अरे केना बजै छी भागल भागल एली गा आ पानिओ लागे नहि पूछै छी आ डटै छी हम तो थूको ना फेको मुंह पर पानी लागी पूछू हमर से अंता पूरा कइले ए, सुनू ने जे गलती भेलै से भेलै आब माफ करू चलू ने घरे कते ए, कथी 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 घरे चलू जाय हमर जुत्ती घरे जाइए हमर शौक पूरा कैली से तोरा घरे जाइए हमर शौक जब ओहि घर में पूरा नहीं होई है त हम केना जाइए आइ गाय अलता फित्ता टुकली सेनूर लिपस्टिक कान में का नाक में का झुमका साड़ी सब चीज तोरा लाइबे देले एगो डेयरी मिल्क चलते तू एते नखरा देखबै छै कैला नहीं ले डेयरी मिल्क एगो डेयरी मिल्क खातिर देखिए हम तोरा छोड़ के चलि एलियो त कैला नहीं ले ले हे, तोरा हम गोर लगै छियो तू टांगो ला लाग ना ना कर रगड़ ना तैयो नहीं जेबू भैया और कतौ भैया खेत में गेली कैला ओकरा से कम से कम पूछ ले आ तब चल हम ना हम अपना मन के रानी छी तऽ गई हमरा अपना मन के राजा बने दे ना कैला ना करे छे तू भैया से पूछबे कथी से पहले कह अब भैया से ये पूछे भैया हमरा से गलती भऽ गेलै अच्छा। लवली के जाय दियो गलती भऽ गेलै हमर भैया हमर हर एक सपना पूरा करियो हर एक चीज लाइफ के खाय ला दैया ले बहिन के खो आ ओकरा बहिन के जो दुख देबी तऽ आरती उतारतौ तोरा तऽ भैया लग कैला नहीं रहि गेलै कैला हम केना मन बुझाइल केना मन बुझाइल वो करबे ससुराल में लाइफ के तू मौगी हमरा पीटे छे तोरा पिटबे कर सकली बेइज्जती बात से करबो ना तू रुक हम भैया के बोला के लाबू छियो आ तब जरा वो बढ़िया से ठीक कर तू तब बुझी तू जो ना तू जो तू केकरो बोला के ला जाले तोरा हम ऐसा ला करे जब ताले हम ससुर जब हम तो अते धार ना देबे चल ना सार के तो हम कुट्टी कुट्टी काटि देबै तोरा द अथी कर तू कतऽ जाइ छियै घरे जाइ छी कैला चलू ना खेत दिस कैला जब खेत में मेहमान आयल सार मेहमान के जाइ छी बुट्टी बुट्टी कटबै हम घरे मेहमान आयल हाँ ये गेलक चौरी में कहे कि आयल हो आ एकरा के अंदर खिच्चा तानी रहली करे कि चल हमरा भैया चल हमरा भैया ये तो मार झगड़ा कथी ला करब मार झगड़ा हमरा बहन के मारे तो मार झगड़ा नहीं करबी मैं कह दू बीच में नहीं पर ये भौजी अहाँ ओकर पाठ होते के लड़ै छी जे पाँच नहीं लड़ै छी तो मार झगड़ा करे के कोनो फायदा है मारबै एकरा मारल की बदला लेबै हम ए बदला लै छी तऽ हमरा दुश्मन नहीं नहीं बियाह शादी कर एकरा मार खाए लगी ये बात बुझली दुनू प्राणी में झगड़ा लड़ाई भेलै तऽ ओकरे लागी तो ओकरे दुनू प्राणी में झगड़ा तो वो मार खाती तो एकरा के मारलक या कते दिन तऽ हमरा अहाँके झगड़ा भेल तऽ हमर भाई बाप अहाँके मारलक तू कहियो नहीं मारले है हीरो तोर हीरा कते झूठ बजै तेरे एकरा से ओकरा मार खाए के चाहिए आ सार के जाइ छियै एकर बदला हम लेबै हां ये वो तऽ आती नहीं उखाड़ नहीं नहीं हमरा बहन पर हाथ उठा तू बिहाई भऽ जाइत एकरा हम एको चमेटा मार ले छियै तू बजबे करबा के चलबा एमर सुन, एमर सुन। आय जब बुझै छी जे हमर भाई हाइपर भऽ जाय कनिके तऽ कैला अहाँ उसकबै छी से कहू तऽ शांत करऽ नहि होइया उसको बहिने छी मर्दवा के ठीक करला हमरा ए, हे गे मौगी सब बात हम सुनै छी उ उसका पूछ हमरा के एकरा जे दशा केने से एकरा एको बेरी पुछली के कैला तोरा दशा कल कुआ अहाँके पूछा नहीं पड़िए कि मारे झगड़ा करे पड़े तोरा जोरे हम बात नहीं करबे चल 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 तू चल मर्दाबा तऽ एके टांगे नची है सही में कहीं ने मेहमान के मार नहीं बैठे हमहूँ जाइ छी पीठे पर यार मौगी हमरा छोड़ि देलक आ चलि गेलै एको रत्ती भाव नहि देलकै अगर भैया आयत तऽ जरूर हमरा मानदान करबे करतै भैया बड़ समझदार ए भैया चलि ने भैया गोर लगै छी भागा साले के हम उठ सार उठ उठ ए सार तोर भला आदमी के काम हो तू हमरा बहन पे हाथ उठेली गेला चल उठेली सार चुप चुप भैया। चुप चुप ए सार के हाथ भैया हे बात सुनू ना एना नहीं हाथ ए मेहमान मां देखुन गोड़ के दाढ़ी उखाड़ लेबो सार बाज नहीं सके छै तू भैया हमर बात तब बुझू ए तोर बात कथी बुझियो मार खाए लगे तोरा तोर हम विवाह कर देले अपना बहन के यो हम कैला पीट लिया नहीं पीट लिया पूछुआ तऽ करियो कनी कल की तो तू पीटे वाला ए सार आउ, बाउ। कोख तोड़ देबो हम जानी से तू केकर बहन तोरे बियाह करने से सार तोर सार तोहर बाप दूध पिए ने करी हमर बाप पता नहीं कथी भेड़ा के दूध पिए है अरे मर हम तो इहे चाहै छलियै आब ने भेल केना कहै छी मार मार काल्हि बने इहे घर वाला काम छै हम कहि देली ए हमरा एकटा डेयरी मिल्क कीन के नहीं आनि देलक। हमरा डेयरी मिल्क खाइ के कते मन कर छल त हमरा को होय भाई। आ ये एते बड़का लड़ाई डेयरी मिल्क के लागी है। तब की गय मां, ये ये हमर बात सुन त पहिले। मार दे ये हमर बात छोड़ सुन ले ना। जा दियो जा। मार दे। सार हम ये गर्दन चाप के मार देब हम। ये हमर बात सुन। कथी? कथी के लागी एते लफड़ा भेलै से तू आज पूछत चाहलियै ये? कथी के लागी भेलै लफड़ा? एकरा कोनो सामान नहीं आन के दै छै, न शौक सोर के सामान आन के दै छै, लफड़ा न होतै। ये वही लागी नहीं भेलै लफड़ा, डेयरी मिल्क चॉकलेट के लागी भेलै ये लफड़ा। हां चॉकलेट के लागी एगो डेयरी मिल्क चॉकलेट उ कथी होइ छै, केहन होइ छै के? ये क्रीम टाइप के वही चॉकलेट खाए वाला वही। ए भैया, आ बाबू के जब मरला बा करेजी चालू आने वही यो। अरे बा, उ डेयरी मिल्क मेहमान बेसी चोट चोट लागल है। हाथ ऐसा बेइज्जती बात करी छी है। मेहमान। हमर कोनो इज्जत नहीं है। आ, सुनू ना मेहमान, हाँ, साले भर के मार लिए ना। अब आगो ऐसा रख लिया अपना बहन के, नहीं चाहिए आगे बहन हमरा। मेहमान। सर जब जाते बेइज्जती बात भैया गली ई ई सुनी नहीं हमरा चाहबे नहीं करिया। सुनू ना मेहमान, ए मेहमान एते बड़का फैसला देलू ना। दारू पियब, दारू पियब। ये ए दारू पियब, मार लिए त थकान उते जे दारू पियो ना। छोड़ू ना, अब हम नहीं बुझने छलियै। आओ ओकरा कुछो नहीं कर। मारू मारू तोरा एगो डेयरी मिल्क चॉकलेट के लागे तू एते मेहमान के मार खिएल गए, दूसरा नहीं ना बसै छै आ तब जे एगो डेयरी मिल्क के लागी मेहमान के बच्चा जका जे मार खिबै छी। आय बच्चा छै के? तो हमरा डेयरी मिल्क नहीं लाव देल। बच्चा अहाँ अपन बैग लो आ जाता। तो जाय हमरा पहिले डेयरी मिल्क कहै की। छोड़ी बदले तू एके झापर में मुंह लाल कर देबो हम, एके झापर में मुंह लाल कर देबो। भैया है हम एकर समस्या बुझलिए। हम कहलिए तोरा अपना चौक पर नहीं भेटै छलै डेयरी मिल्क, बुझले बाजार जाय पड़ै। हम कहलिए बाजार से लेने आबै, कहै नहीं तू आई रह डेयरी मिल्क कहीं जाबा चाही। देखो त, ए ए ई भोला जका मेहमान हो गया के गाय हो कहता आ तब एकरा पर तू जा। हम बुझित रहली मेहमान ये मौगी एकरा ए बेसी हमरा जे लबर लबर हम गाली बुझित छी कि कते बढ़िया आदमी के खोज। भैया सुन ना, अब छोड़िए एकरा के टेंशन, एकरा तऽ केनाहितो मना के ले जेबै। अहाँ कहने छलियै। हां त ओए त अहाँ के मारलिए त हम वही खुला नहीं पी छियै। अहाँ सील पैक पिए छी ना? हाँ, हाँ। ये ए गई ए छोरी के लगा जो अब प्याज त्याज काट के रह। ए छोरी के काहे मसाला पीसते हम बुझी हम मेहमान चौक पर देखबे तो डेयरी मिल्क के खाई तो मेहमान के तोरा झूठ फूस बोल के मार खियाबे तो आ तोरा मसाला ना पीसे तो दांत वाली तू हो जो हे मुंह संभाल के एक एक टा चाउमीन वाला के हम खा ले सब जो ना गे। ए, ये दांत वाली भौजी जाओ ना। देखलिए? तो मत देखलिए? देख मजाक है मजाक। मजाक के लिए भौजी मजाक। ए हमरा यहाँ भी है एते टा के चीज एते बड़का जो ना मेहमान है। अरे मेहमान घर नहीं चला कपड़ा लता की कहू बहू के जोश में नहीं, नहीं, भागल एना भागल जे चलि एना जे जब चौक पर तो लोग कथी कथी असगरुआ के मेहमान बिल्टुआ के बेटा है। गेलियै। एना नहीं जेबै तऽ कथी भऽ गेल? तोरे बाप तो औरो बुझा छै कि जेना उतरी लेने छी। एना करू हमर वाला भेस्ट भौजी से पहन के आउ, हम रोड पर आज पहन के। हे ये आ, ये व्यस्त दुनू पर लल। हे ई भेस्ट के दोसर कपड़ा पहनू ना, मेहमान छी ने यौ, ए गांव के जमाई छी ने लकिया ने यहाँ। बात ठीके कहै छी। हमरो आए हे रोड पर है छी। हे, हे हमर वाला कपड़ा एकरा दे दियौ।